बियाह केली, जहिया से पुतहु हमरा घर में आयल, धोचिया हमरा देखे ने चाहिए, हर हमेशा हमरा मारैत रहैया, पीटैत रहैया, खाने ने दैया, दाना दाना ले तरसैत रहै छी। बुढ़वा हमर जिंदा रहै छल तऽ कमा कमा के लबै छल तऽ खाइ छली, आ बुढ़वा हमर मरि गेल, नार मौसमात भऽ गेली, आ तहिया से धोचिया हमर पुतहु बेटखौ कि सैया डाही हमेशा हमरा भूखले रखैया, भूखले खाना मांगे ला जाइ छी तऽ मारै पीटैया। आ ओकरे सिखले सिखले मुँह पोता हमर बेटो करैया, बेटो ने हमरा देखे चाहिए, ताहि दुआरे छिपा लऽ कऽ जाइ छी लछतरपुर वाली किएक ने ओकरे कहबै कनि भात है तऽ दिया, किएकि भूख से पेट में हमरा चूहा दौड़ै है। 2 दिन से हम खाना नहीं खेली, 2 दिन से खाना नहीं हम खेली। बड़ी कस के हमरा भूख लगल है, पहले हाल यानी भरि पेट खा लै छी सब कोनो काम करबै। आलू कभी के सब्जी मन कर खाइ छै। ओहि से हम सवेरे के भरि पेट में खा लै छी तब खाना बनबै छी, ना भूख से हमरा रहल नहि जाइत रहै। लछतरपुर वाली, ये लछतरपुर वाली कनिया, की बात है काकी? कथी खाइ छली चोरा कोनी धऽ लेली? ये काकी हम कैला खोबे बैठल छलियै, कहै छलियै कथी खाना बनैये नहि बनैये। कहली कनि भात दिया ना, भूख लागल है। ई सैया डाही बेटवा डाही बेट खाउ कि हमर पुतहु जे है घर से हमरा बाहर निकालि देलक हन, खाना नहि दै है। आ मुँह पता हमर बेटो जेना जेना हमर पुतहु कहै तेना तेना हमरा बेटा करै है। आइए काकी, बुझलियै? जमीन जथा देलियै अपना बेटा पुतहु के, तऽ अहाँके बेटा पुतहु देत खाय ला कि कथी रोज रोज? आ हमरा घर में कथी है, राशन के दुकान खुलल है। ये कन्या दुकान पर चलाबै छी हमरा मांगे दित ला। तऽ हम अहाँ से आँय? थोड़ी अयती मांगे ला। जब हमर बेटा वहाँ नमक हराम भऽ गेल तब ने हम अहाँ से मांगे ला एली हन। आँय? अपना दिल के बात हम केकरा कहू, केकरा कहू? केकरा कहबै? बेटा पुतहु के जलम देन छै तकरा कहबै, केकरा कहबै? दोसरा केकरा जा कहै देने छै? से कन्या के हे। आदत है? एक मुट्ठी भात दऽ दिया एक तऽ दिन के निकाल। नहीं है, 2 दिन एक से हम दिन भूखल के छी। अहाँके नहीं है, एक दिन के नहीं है। सब दिना कथी है? कनका मछली बना, कनका अंडा बना, कनका मुर्गा। ये लच्छा तरकारी कतऽ गेलै? ये कनका हमरा खाय ला दिया तऽ कथी है? सब दिना हमरा घर में रहत, हमरा कमा के देन छै, हमरा कोठी भरि दिन छै। हाँ? देखियौ हाँ? ये तऽ जेकरा पर छो जे तकरे घर अंगना में लोक जाए मांगे ले। नहीं है का? आइ हमर बेटा कोनो चीज पुतहु नहीं। ओहन भऽ गेलै तब ने। आइ हमर नीक बेटा पुतहु रहतै तऽ केकरो अंगना घर हमरा मांगे देतै भीख नहीं। एकटा बुझियौ भीखे ने मांगि के हम खा रहल छी। तऽ आँय? किया खायब? ओहन लूर मुँह केना रखने छियै जे भीख मांगि के खाइ छियै? हे, हाँ? हे, कनि हे, कनि हमरा दऽ दिअ। देखियौ कथी है। अरे नहीं है कुछ। देखियौ भात दालि तरकारी है, कनि हमरा दऽ दिअ ने, ओहिमे से दऽ दिअ ने, कनिको ये कनिके दऽ दिअ। भगवान, यहाँ केहन भऽ गेली? आँय? केहन- केहन? कथी है? आँय? हम अपना खाय ले रखै छी तऽ अहाँके केना दे दू? आँय? निकलू घर। देख, देख, देख। निकलू हमरा। निकलू हमरा। हाँ, निकलू। ठीक है। चलि अबियै। ठीक है, हम जाइ छी, लेकिन अहाँ हमरा नीक नहि केली, नीक नहि केली। अहाँ हमरा नहि दै के छल तऽ अहाँ नहि देती। एना धक्का मारि कऽ हमरा भगाबै छी, धक्का मारि के। एना तऽ आनो के आने लोक धक्का मारि के भगाबै। बढ़िया केलियै ये, बढ़िया केलियै। कथी है? आ एक दिन के है। हमर अपन सास ससुर रहला तऽ कोइ बेटवा रहि के बेटा बेटी हमरा से केतना दे दै छलै, तऽ हम केकरो के दे देबै? आ ठीक है। जा कि नहि? ठीक है, हम जाइ छी, जाइ छी, जाइ छी हम। धो छी कहीं के के। ओनाहि तऽ गाँव घर के लोक सब सब हमरा कहै कि कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। हम तऽ छेबे करियै हक हाकी डाइन। आँय, तोरा से हम कनि भात मांगली तऽ तू हमरा भात नहि देलही, तू हमरा धक्का मारि के घर से बाहर निकालि दही। आ देखी तोरा हम केहन के पेसै छियौ, तेहन के पेसै छियौ कि नानी याद हम तोरा नहि दिया दे धोछी तऽ हमरो नाम कुबरी बुढ़िया नहि। ओम खूम झूम हाकनी डाकनी बनम पिचासनी सुके सुकैया फूक मरैया मारब मंत्र तऽ सीधे ओकरा अंदर घुसि जइया। आब धोछी देखी तोरा की होई हो, देखी तोरा की होई हो। हमरा तो अपमान केली, हमरा धक्का मारला, ठेहुना में हमरा चोट लग गेल, कपड़ा पूरा गंदा होल। आब देखी बैठ खो के तोरा की होई, खो भात खो। अरे बेटवा रहि के बेटी रे तू। बाप रे, बुझा हमरा लान पर जे बैठ रहै छै कमजरेटी में तऽ उठे के नाव नहि लैत रहै छियै। तास पस्ता चलैत रहै, तास पस्ता चलैत रहै। का भूख लागल हमरा। कहाँ गेलियै? हे भगवान, घर दुआर छोड़ का बर बिछाना छोड़ का अंगना में रहल है का गए या भांग खेने छ गए तहिया। बाप रे बाप, गे पगलिया गए, देखा देखा के नहीं आए बजे है ना ऊ बजे है का। आय ई कथी है, ई कथी है का? आय बुझा बुझाए खाना खाए छले। आय आ खाना खा के तकिया उलट के बुझाए हमरा बहू के कुछ भ गेल, कुछ भ गेल हन, ते दुआरे जे मूर्छित भेलै बेहोश भेलै का। आय ने छतरपुर वाली, ये भगवान ई तो बजे नहीं रहले कुछो। आय ना हुक रहे ना चुक रहे, अब की करू की कर से जाए। हां जाइ छै बाबा के बजाबै ला, ओएह बाबा जे बतेतै कि आखिर की भेलै की, ओएह बाबा बतेतै। जाइ छी देखै ला। ए my बुझ राति बिरात के कहाँ चलि गेलै नहीं चलि गेलै गुड़िया से नहीं जान। My my छा गे काकी मारे ना मारलिए पिटलिए बुढ़िया के। हाँ बताइए तो कहाँ गेल होते नहीं होते, कहीं मर खप जाइते तो की होते नहीं होते। अरे तो की करिए आय, मजबूरे हमरा मारे पड़ गेल। भरि गांव के लोग सब आ आके उलहन परसर दे, निक लगैया अहाँ कहियो तो की करतिए रहा? अब मारे पीटे से कथी बुढ़िया सुधर जात? हाँ सुधर जात ओने के ओने रहत ना। My अब जेकर जे आदत हो गेले तो उ कथी कितना यो मारबे पिटबे तो उ नहीं बदले डरो वाली। लग रहल है राति बिरात कत्ता है बुढ़िया नहीं है से नहीं जा, चलू ना बेकारे देखै मार छियै, बैठलिए। कहीं खोजबै। चल देखै छी आगे। My my छा गे हमरा बहू के कहीं जान बचा लियौ का। हम जे है दूरा पर से गेलिए कनी खाना खेलै अंगना, बहू हमर ओनाहिते जे है चित्ते पड़ल है अंगना में, ना बजै है ना भूकै है ना हुकरै है ना चुकरै है। अब की भऽ गेलै हमरा बहू के की नहीं से नहीं जाए बुझली बाबा। ताहि दुआरे अहाँके लऽ जाइ छी कऽ बजा कऽ, अब अहीं देखबै आखिर की भेलै हमरा कनिया के से नहीं जाए की भेलै। चलो चलो, यह अंगना हमर है का, यह अंगना है। बाप रे बाप, अचानक की भऽ गेलै से नहीं जाए। कतनो बजलियै हन तऽ नहीं बजलै हँ, ना बजै है ना भूख है का। देख लियौ देख लियौ हमरा कनिया के। बाप रे बाप, एकरा बिना घर अंगना सब उदास पड़ल है। अचानक की भऽ गेलै हमरा बके से नहीं जाए। दैबा हो दैबा, हम आज तक धार बिघार नहीं गेलियै बाबा, केओ धार बिघार नहीं गेलियै। आ आखिर में की भऽ गेलै हमरा बहू के से नहीं जाए। देखियो देखियो देवता पितर क्या तोड़ कर पानी चामुंडा बीच, ओम काली का पानी चामुंडा बीच, ओम काली का पानी चामुंडा बीच। अनर्थ अनर्थ, ई सबसे बड़ा घोर अनर्थ भ गेलो हन, सबसे बड़ा घोर अनर्थ। कोने है अनर्थ? आयल छलो, केना आयल छलो अनर्थ आंगन में। है उ क ध के रख देलको तोरा कनिया के, क ध के, क ध के। बाबा के को ध कर रख देलकै हमरा कनिया के? है देख देख, उ ओकर हम नाम नहीं बतेबो, नाम नहीं बतेबो। अगर जे हम ओकर नाम बतेबो तो हमरा से उ झगड़ा कर दो, झगड़ा कर दो। आ हमर मंत्र जे हो सब सिद्ध मंत्र सब पानी में चल जेतो, चल जेतो। बाबा के मतलब कोनो डाइन जोगिन कह देलकै हमरा बहू के? हाँ हाँ है हाँ डाइन जोगिन है। उ आयल छलो तोरा कनिया से मांगलको खाए ला, तोहर कनिया नहीं देलको आ उएह क धऽ के रख देलको, रख देलको। हो खाना आनि देलकै कान वाला वाला जे है कह देलकै नहीं? हाँ बुझियौ तै मूर्छित कऽ देलकै हमरा बहू के, डनिया बुझाइ मूर्छित कऽ देलकै। तऽ बाबा केना एकरा हम जे ठीक करबै अपना है, कनिया के, केना ठीक जे करबै? केलको हन उएह ठीक करतो, उएह गुण मान से ठीक करतो। है हम कहै छियौ, हम कहै छियौ जब भी उ एतौ तभी तू सब सतर्क रहिहे। उ एतौ आ नाचतौ, उ खिलखिलेतौ, डरिहे नहीं, आ उएह ठीक करतौ। उ हक्कल हो, तऽ उ बाबा हक्कल ओकरा डाइन केना हो, बजेबै? उ हक्कल डाइन केना हो। ओकरा हम बजेबै? है हमरा पे छोड़, हम बजाबै छी, हम बजाबै छी। ठीक है बाबा, जय अहीं पर छोड़ै छी का। जय बाबा। बजाबू। ओम काली कपाली चामुंडा बीच, ओम भूर्भुव स्वाहा। काली कपाली चामुंडा बीच, ओम काली कपाली चामुंडा बीच। गे तंतरिया गे मंतरिया, कहाँ बैठल जाएगा छुछनरिया? आ बाहर चढ़ के छठे पर के आ आ ले दैसियो फूल तोरे नाम के। हट ये हाकनी डाकनी बरम पिसासनी की बिगाड़लको हमर बहू के? हमरा बहू के बेच देली आँय? की बिगाड़लको? की बिगाड़लकौ? हाँ हमरा बहुत बड़ा अपमान केलकौ, अवहेलना केलकौ। हमरा 2 दिन से बेटा पुतोह हमरा भात नहीं देहा खाए ला, रोटी नहीं देहा खाए ला। तोरा बहू से मांगे नहीं लियो भात दाल तरकारी खाए छलो, जते भात मांगलियो तो भात नहीं हमरा देलको। ठोर मार के घर से हमरा बाहर निकाल देलको। त एहन जे चाल कुचाल चलबीही त बेटा पुतोह खाना किया नहीं दै हो इहा चाल चलन पर हैं हां बस मगे दने को तेल कह दली तू क्या बार कह दलही एकरा आधा मौत ल लेन छियो, आधा एकर जान ल लेन छियो, आधा बस बचल के भगवान ओहो से एकर डर, प्राण हम ल लेबो। भगवान से डर प्राण हम ओहो ल लेबो। नहीं त गुम घर के लोग पिए तब के समाज के लोग गुम घर के पिए तब हैं लोकतंत्र मंत्र सिखाया लोग के भलाई करे के लिए हैं तू बुराई सोच के बुराई सोचै छी। हम सबके भलाइए करे छलिए आ भलाइए करे छै, लेकिन लोक हमरा बुराई करे छै तकरा हम बुराई करे छी। ई धोची के हम की बिगाड़लिए जे हमरा एना केलको, हमरा धक्का मार देलको। देख देख नुआन पूरा गंदा, देख ठेहुना हमर फुटि से गेल त सबसे गलती जोर से। केलकै से त गलती कते केलकै। जोर से धक्का मारलको जे लेकिन की हैं? करबी कनिया मनिया है नहीं बुझे यार होतै ते दुआरे तोरा धक्का मार देलको। नहीं बुझेलो ते ओकरा पेश देलियो। हमरा एहन के धऽ सामने देलियौ। रहता तोरा बैठा के खुएबतियौ हम त पर बैठा के खुएबतियौ। काकी ठीक कर दी, ठीक कर दी हमरा बहू के। नहीं हम नहीं ठीक करबो, नहीं ठीक करबो। हे, गोर लगै नहीं। गोर लगै छियौ गई जे भी गलती भेल है। डाकनी रे एगो डाइन जे रहे है त सात घर माप क के चले छै, तू कोन जगह के डाइन छ गई? गई एक करम केला त श्याम मर गेलो आ दोसर करम करबा त कपड़ा हे दे। तांत्रिक हमर श्याम मरलै नहीं, ओकरा हम मारि देलियै। ओकरे मारि के त हम राड़ बनल छियै, राड़ मगी साँड़ बनल छियै, तें दुआरे कते के डाँड़ तोड़ै छियै। केहन भऽ गेलै केहन भऽ गेलै आइ गे सिया के मार के तब डाइन सिखली। हां हाँ बाप रे बाप डाइन पन्ना खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाते हैं अच्छो अच्छो का। तो वही तेल से हम दिया जलबै छियै गे डनिया शमशान में, बुझलिए ना? हे तू अघोरी, की चाहे छही? तोहर मंदिर पे ज्यादा गुमान। तू हमारा रास्ता से हट जो, हमर काम बिगाड़ नहीं के बुझली। भगवान से डर, काल्हि भगवान से पूर्णिमा डर। के राति छै, अमावस्या के दिन छै, काल्हि एकरा बोलि दऽ के और हमरा मंत्र के सिद्ध करबै, और हमर मंत्र ताकतवर भऽ नहीं, नहीं, जेतै, काकी। और हम हाका हाकी डाइन बन जेबै आ तब ई धरती पर राज करबै। खबरदार my, एक किलो नहीं हो सके हो जे तू सोचे छे। ओकर बैल पर चढ़े से पहले तोरा हमर बैल दे पड़तो। के धोतिया बुला तोरा हम कहां कहां ने तोरा खोजलियो हां आ तू तोरा ओ बेचारी तोरा की कहलोगे? की केलकौ धोछी? तू हमरा भात नहीं देलक खाला, रोटी नहीं देलक खाला, 2 दिन से भूखल छली। ई धोछी से हम एली मांगेला त इहो हमरा नहीं देलक, हमरा ठोट पकड़ के धक्का मार और के हो के हो जे के देतो हो तोहर से तोरा खाइला देतो? उहे पूछी ना पूछी ना के है जो दे दिया भेजा दे दे खाला कमा के देन छी हैं हम कमा तोरा के त देन देलियो छी कमा के, तोरा त हम कोइक से जन्मेलियो त तू किया नहीं देला हमरा खाइला? तोहर करनी पे जहिया से भुटिया मोगी घर में लेते तोरा सिखा पढ़ा के ए, ट्रेन कऽ अपन देलकौ। बेटा पुतोह केना कहबीही हैं केना बसा के लड़बीही ना पहले ओहन चाल खेला करे पूरा गांव के लोग हमरा के आवे और ताना मारेला। बाप रे यहाँ बाप। के सास डाइन या हमरा कह देलक रे हम ही नहीं भरि गांव के लोग के रहा का की डाइन कहै है हैं तू जे चाहे छी कि हक हाकी हम डाइन बनू एकरा बैल द के ई किन्नो होय नहीं देबो हम my. हम लाख करबै, कोशिश करबी हम करबै, तू कर के हम देखा। डाइन बनबै। आइ के लेल तोहर बैल किया न दै पड़ै, तोहर बैल द के हम डाइन आ उ भुटिया मौगी के रानी बटोगी के रार बना देबै हम। बेटा के नहीं बख्शे छी ए, हमर बाप के त तू खाइए डाइन गेला जोगिन के ककरो माया नहीं रहै छै, ने सिया के ने बेटा के ककरो कोनो खानदान बाप के पर त हमर खाइए गेला तू हमरो पे लागल छै। हां तोरो होय नहीं देबो। संतरा एकरा तो हम ठीक करबै। देख सीधा सीधा कहै छौ लाइन पर आ जो, पर तो लाइन पर लाबे के लिए हम जाने छियै। तू हमरा बीच में नहीं आ, नहीं तो पता हो ना हम केहन डाइन छियै। हाका हाकी डाइन छियै, हाका हाकी डाइन। तू होबे हाका जब अपना हाकी सर के डाइन। नहीं भेलियै, अपना बेटा के नहीं भेलियै, तो तू कोन खेत के मुरी छै? ये काकी एना किया हम हाथी हक्कल बोलै डाइन तू छियै, अपना हक्कल मंत्र डाइन। पे एते गुमान। किया हाथी आगि पर बोलै छै? चलै छियै, पानि पर चलै छियै, आकाश में उड़ै छियै, पताल में उड़ै छियै, गाछ के गाछ हाकै छियै, कोन फायदा जिंदा ओकरा से? गाछ के सुखा दै छियै, सुखल गाछ के हरिया दै छियै। तू ही बता एहन ओकरा से हमरा कोन फायदा? गई भरि गांव अपना के लोग दिल के संतुष्टि के लेल, मन के संतुष्टि के लेल हम डाइन बनल छी। ए, 10 नीक गो कर्म पूछै करबीही त नीक फल मिलतो भगवान के ऊपर में आ बुरा कर्म करबी तो ओकर जे बुरा जे अंजाम मिलतो ओतऽ देख। बुझाली की नहीं? तू अपना मंत्र पे एते गुमान करे छा तो हमरो पास महादेव के मंत्र है, बुझला कि नहीं? विफल कर देबो तोरा हम। तू महादेव के भक्त छै, हमहूँ चुड़ैल के भक्त छियै, की बुझली, मलेच के भक्त छियै, देवी देवता के भक्त गई और मनुष्य देवा, मनुष्य देवी, शैतानी भूत शक्ति कोनो प्रेत काम नहीं आवे वाला छौ। सबके शैतानी हम शक्ति। पोसने रहै छियै। देख एगो अगर चुड़ैल के तोरा पर दऽ देबो तऽ नोचि के तोरा खा जेतौ। देख ईश्वरी शक्ति के आगे तोरा ठीक कर बेचारी से कोन दुश्मनी छै? हाँ? दुश्मनी नहीं, हमरा ठोट पकड़ के किया भगल एते ही अच्छा से रहथिन तऽ हम दुनू हिनका बहुते मानबै। गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। ओकरा ठीक कर देथिन my गोर माफी लागै चाहै छियै। छियौ, माफ कर दे दुख तू तू ना हमरा। हमरा दै छै अगर बेटा पुतोह के अछैत रहती है वो तू हमरा दीता खाना पीना त हम दोसर ने किया छुछुआ ले जती भात मांगे। तोहर करनी पे, तोहर करनी पे चल छिचा, अगर तू सुधार ले तो आई दिन के बाद हम दुनू कुछ नहीं कहबो, कान पकड़े छी। ठीक है कसम से कहै छी। एक बार जकरा चोर में नाम लिखा जाय छै ओ चोर भ जाय छै, एक बार जकरा छिनार में नाम लिखा जाय छै तो छिनार भ जाय छै, एक बार जकरा डाइन में नाम लिखा जाय छै तो डाइन भ जाय छै। आब जे हमरा सब डाइन डाइन बने है, हम जे छोड़ देबै सब मार सम्हार केनाइ त की हमरा लोक सतवर्ती कहतै? हमरा डाइने कहतै। अरे जरूरी नहीं कहतौ, तू नीक काम करबी तो नीक लोग कहतौ, अधला काम कर छी त अधला नजर से तोरा देखे लोग, समझ गेला ना? अरे भले गांव घर के लोग तोरा डाइन नजर से देखतो, लेकिन ऊपर वाला है ना बैठल, ऊपर वाला के नजर में तू डाइन नहीं ना रहबी। ऊपर वाला तो हमार नीके है, लेकिन नीचा वाला जते है कीड़ा मकोड़ा से खराब है, से हमरा घर बर्बाद भ घर बर्बाद भ जात। अगर हम बहू के कुछ भ त घर बर्बाद भ हम कहीं के नहीं रह। के तोरा बहू के जान बचा ले, कर देथिन माई, ठीक कर देथिन उनका। गलती भ गेलै, कनिया मनिया है ना। माया चल नहीं जे भी खाए पिए के हो हम दुनू गोटा बना के देबो। चल हमरा दुनू तरफ से माफी चाहे छी, माफ कर दे। हम भी माफी मांगे छी, हमरा माफ चल जे भेलै से बेटा माफी और पकड़ के माफी मांग। ठीक हो ले my, माफ कर दे तू। चल तू की मुंह तकै छै? तू माफी मांग, तोहर बहू जे गलती करको माफी मांगे छौ का? ठीक कर देथिन, अब त माफियो मांग लेलिए। ठीक ठीक हो। आज के बाद हमरा कोनो दुख देली तकलीफ देली आई बार त हम चपेटे में लेलियो, हम अगला बार सीधे खत्म में एकरा क देबो, खत्म में क देबो। जय काली जय कमरू कमख्या वाली, तेरा बच्चन न जय खाली। कहाँ गेले my? बाबा my, हे भगवान, हमर my कहाँ गेले? उजनिया बुढ़िया देख जब से वो आयल छलै ना वो अपना जगह पर गेले हन। अपना जगह पे? हां हम ओकर जगह जानै छी, आखिर ओकर तागा होतै। वाली चलू अपना दुनू, आओ चल चल। ठीक ठीक ना, हम त खाना खाइ छलिए, हम त पर केना सुत रहलिए। गे गे तू त सी नंबर के अथी छा का, सी नंबर के खराब आदमी। हमरा कथि भऽ गेल छलै? उ जे डनिया बुढ़िया जे मंगा छलै भात ओरा किया ठेल के तू बेला लेलही? डनिया बुढ़िया के? हां ओहे त तोरा त क देन छलौ का, मूर्छित क देन छलौ बुढ़िया हमरा क देन छलै। हां तना बीच अंगना में पड़ल छली तू, ये वहां के बाबा के बजा के ठीक कर देलियो। हां गोर लागै छै। स्वागवती रहो। अब वहे कहियो बुढ़िया रोज रोज अपने अंगना में मांगे चांगे त हम रोज रोज ओकरा देबै परका दिए डनिया जगनिया के। बूढ़ पुरान है, ओकरा आदर करबाक चाही। आय ओकरा दुश्मनी दुश्मनी करी तब ने ना बात भेलौ। देख तोर घर बा ठीके कहै छौ। देख कोई भी आंगन में आवे या गांव के रहे या कहीं के भी रहे तो ओकर अनादर नहीं करवा के चाहिए। आदर क के जे भी कुछ हो तेरा पास ओकरा दऽ के इज्जत से भेज दही। अगर नहीं रहो तो कल जोड़ लही। तू एते बड़ा गलती केलही, ओकरे सजा तोरा भेटलो हन। ठीक है, आई के बाद नहीं करी। अब आई दिन सब कोनो गलती नहीं करी। कोई अते हमरा घरे किछ मांगेला तोरा किछ ने किछ दे देबी। चलै छी। ठीक है बाबा, जा जा। दर्शक बंधु देखलिए अपने सब, देखलिए डनिया के। आय की कहै छी, की कहै छी? हमरा अंगना एलै, हमरा बहू के जे है बेच देलकै। कथी खातिर? खेल के बेला देलकै जे तोरा नहीं कुछ देबो हम, ओहि खातिर डनिया जरा पेश देलकै आ चाउल ना छिट कऽ के जरा मूर्छित कऽ देलकै। अखनो अपना सब गाँव घरमे एहन तरहके लोक सब छै, डाइन जोगिन सब, बुझलियै, जे दोसरके जे मारे पर तुलल रही। रे तंत्रे मंत्र सीखल छी तऽ लोकके भलाई करियौ, लेकिन बुराइ नहीं करू। ऐसे यहाँ के लोक सब जे है बढ़िया नहीं कहत, जहाँ तक खराबे लोग कहत लेकिन बढ़िया नहीं कहत। तें दो एहन कार्य भूल के नहीं करब।